कतौ चलि गेल हमर पोता आ से नहि के पूरा गाँव में पुछलियै हन से कोई नहि हमरा बतेलक हन रे चुनालाल देखक एतो बैसल छै कतौ कतौ नहि खोजलियौ हन तोरा है एतो क्या बैसल छै क्या कानै छै दादा हाँ माला मरल को के मरल को मैं माला तऽ ने मरल को तऽ बैठ के एतो आबि के कानै छी तऽ की कहलू हमरा घर से भगा देलक कहलकै कि तू हमर अपन बेटा नहीं छै तू चौतेली के बेटा छै चौथिन के बेटा छै तू भाग जो एतऽ छै हमरा भगा देलक तऽ हम कतऽ जइए तू ये कह ने से कहलको तोरा ओ तोरा पीछे हम एते मेहनत करै छियौ पढ़ाई लिखाई ले से किया तू अथी करै छह हैं? आ कहलको तऽ ओकरा कोने भऽ जेबही हम कर करै छियौ साथ हमरा की कहैत रहे हाँ। चौथिन मलबा के मरल आ तोरा नहि लोक गेल तू मरि जो नहि कतौ जाके ओकरा कोहने मरि जबही तू रे हैं ओकरा तो नहीं तो होय से शौकीन भए के देखो चाहतो तोरा हैं चलक ना नहीं जा माल नहीं मार तो चल ना हम छियो ना अयो दादा पुआ बनबै छलै मैं हम पुआ मंगलियै तऽ नहि देलक मालक चोली दीपा के हाथे पर दागि देलक देख केहन कसाई होइ छै लोक कहै छै ने अपन में आ सोतन के में अंतर छै आ से तोरा करै छौ चल हम मंगा दै छी चल चल तू जे खेबी से हम तोरा चौक से मंगा देबो रे मालक नहीं मार तो चल तोरा छै जे पढ़ा लिखा के के नाम कमाओ आ तू एते अथी करै छै हैं? चल तू बाप रे केना ने कठुआइ छै आ तो हैं? तोरा खोजै छलै पूरा गाँव में खोजलियौ कै गो से पुछलियौ एको गो नहि बतेलकौ हन हैं? आ गाछी वृक्ष के किछे मे कानि रहल छी तऽ की कहलियै तू यहाँ गायब न जे जे मायके हम एते मानै छियै अपनो माय से ज्यादा मानै छियै ओ माय हमरा एको बेर बेटा नहि कहैया कहली कहै चौथिन के बेटा भागला कि नहि भागला दोचिया तऽ मलबा के मल हमरा मायके गालि दैत रहैया ओकरा कोहने तू भागि जेबही रे हम खुद साथ दै छी तऽ ओकरा कोन तू केना भागि जेबही? हम बहुत दिन के बाद हम नैहर जा रहल छी कियाकि घरमे काम काजमे उलझि गेल छलहुँ हन से टाइम नहि हमरा मिलै छल कहियो जाय भाय भतीजासँ भेँट करू आब कहलियै अखन टाइम मिलल हँ छुट्टी भेल हँ तऽ जाइ छी भेँट घाट कऽ अबै छी ओहुना हमर भैया तऽ रहै छथिन बाहरे आ एकटा वा भौजाइ है आ भतीजा है भतीजा हमर तऽ टू गोटा पर भऽ गेलै कियाकि जे माय है ओ तऽ सतबा है डांग मरलकै दैबा जहिया छोरा जन्म लेलकै तहिया माय मरि गेलै आब की करियै तऽ कहली कनि कहियो कहियो जाकऽ देख उख लेबै कनि बोल भरोस देबै तऽ ओ छोड़ाके नीक लगतै ताहि दुआरे कहली जाइ छी आ बाबोसँ मिल लेबै अपन भतीजोसँ मिल लेब कनि दुख सुख बतिया लेबै होतै दू चारि दिन रहियो लेब छौड़ाके नीक लगतै अरे अपना घर तऽ सब दिन रहबे करै छी लेकिन कमसँ कम नैहरा दू चारि दिन लए तऽ जाउ कहले छी घुमि अबै छी नीक जकाँ आ भैयोके फोन कऽ कऽ कहबै कि एहि बेरके नया सालमे जरूर अबिह कोर फुट्टा बढ़न झट्टा नहीं तर पुआ पकैलिए अपना खाए ला कि सब दिन के बेटा के खाए ला आँय कोर फुट्टा खाइत रहन कोनो चीज तऽ टक लगा के ताकत रहतन मूड़ी मचोड़ के मार लिए कोर फुट्टा के भगा देलिए आब जे जे मन होतै से से खबै आइ पुआ बना लेलिए कल माछ लेलिए परसू मछली लेलिए बना बना के खुआबै गरघट कर दे कोर फुटवा बजट खसुआ नहीं कनिया हमरा पोता के किया मारैया तऽ मारबै ना तऽ कथी आय फूल हम आज तक नहि मारै छी अपना पोता के से अहाँ मार मार के अरे कोर फुटवा फेर मारै छी एतऽ के डरदा फेर चले तू एक बार नहि मारि सकै छियै दाऊ दादा के ना माले हम अपना बेटा के अहाँ जे शादी के कोना चीज नीक नीक बनबै छी तऽ ई कोर फुटवा अटक लगा के तकैत रह पहुँचैया नहि से पहुँचैया नहि हमरा कहाँ से दुश्मन हमरा लागे में खाइल रहै बज्जर खसुआ नहि तऽ अहाँ एकरा पोसै लए नहि छियै सौतिन मरवा के मारलै आ हमरा माथा पर लाद के गेल हाँ हाँ मारि नहि सकै छै से कहि दै छी मारबा नहि तऽ बुढ़बा भौरा नहि तऽ ई बज्जर खसुआ हमरा तंग कऽ के धऽ दैया कुछो बना के रखै छी तऽ आके खा जाय पेट कछबी वाला नहि तऽ तऽ खेतै ना अहे खाली खेबै तऽ खिएथिन गो खिएथिन तऽ जब खेथिन खेथिन ने बना बना के खियाबो तऽ हम बना के खिया के देबै हम खाय ला देबै बाप रे अला टीम बना के टीम बना के हमरा मारेला तऽ मार न देत हमरा मार तऽ ई कर फुटवा रहू हम। नहीं हमरा मार दो। ये नहीं थे हम लोग माले चाल तू कह ना दादा। अरे तोरो तो ए, दखा, दखा, दखा। मार नहीं दिलो कोन तो को मुरी रगड़ का सेबो साफ कसाई भऽ गेल हम, साफ कसाई। हेबे ने कसाई। इहे ने हम तकले पूछौ छै। ए सौतिन के बेटा के तो हमरा नजर तर से दूर का कर कोना किया दूर करिए? अगर घर दुआर नहि छै, हैं? की नहि छै एकरा? अकर माय मरि गेल तऽ की बुझै छियै? नहि छै किछो। ओकर माय हिसाब। मरि गेला, ओकर घर द्वार के कथी करी हम? ओकर ठीका पटा लेने छै घर में रखे के लिए जाय छै करे के। आ अहाँ से माया हिनका लगै छै त बना के खेते ने गरम गरम तप तप। हम अपना बेटा के शादी केलिए अहाँ से किया सुख दुआरे एकरा बियाह क कइलिए घर में हम ओकरे ने अर्पण करेला से हमरा से नहीं होय वाला। हां हां, जे नहीं होय वाला के निकलू अहाँ अहाँ के रह दे दे। केकरा हिम्मत है जे हमरा हिम्मत से केकरा निकाल देतै? हिम्मत? केकरा बाप के मत बियाह क कइले घर में भाई कने आयल छै जे कोई भगा देतै हमरा ई घर से? भागे के त हिनका दुनू के भाग। हमरा किया भागे के रह? हाँ, एही हमर सब पैसा कथी हमरा भगा कथी दे। भागते ई दुनू? हाँ, ई दुनू हमरा भागते, ई दुनू भागते। कथी है? हाँ? कथी जा अहाँके? जाओ, निकलो, निकलो तुम लोग। बेटा हमरो। बाप रे बाप, बाप रे गिना के बाप। खा देने, गिना के। हमरा शंख नहि चाही। बौआ फुआ। बाबू। फुआ। हम गदिया गए, ई हम की देखे छी अंगना में? फुआ बने लेकर से मुंह में टांग के हम खा। बाबू एना मार की करे पीट के है? भगा देने छलै। मार पीट के भगवे? हाँ, एगो पुआ मांगे छलै से। फुआ। बाबू देखी ना, दिल्ली में पुआ बनबै छलै ना, ओ मांगे लगलिए ना तो हमरा चोली लगे हाथे पर दाग देला। भगवान। गोल में से भगा देने छै। अरे बाबू, ई तू की कहै छियै? सही बात कहै छियै दादा, हमरा पकड़ के यार लगला सापल छै। ओ आइए भौजी, एना किया करै छियै? कथी करै छियै हम? एना करे कला करै छी, छोड़ कला मारलियै? पंचायती करे लिया। हाँ, पंचायती देखो। करे। अहाँ एहि घर में एली बाद में, ई घर अहाँ के नहीं, हमर भतीजा के य। किया कि अहाँ एकर सौतेली में छै ना, तऽ सौतेलिए जी का रहबै, अपन में कहियो नहीं बनि सकै छै। अरे उ तऽ अहाँ के शादी बियाह कऽ के हमर भैया लऽ के एलै एहि दुआरे, किया कि हमर भतीजा नहीं टका रहे, तो ये कर मैं मर गेलै तो सोचलकै कि शादी बियाह करब एगो औरत घर में या तऽ हमर बेटा के परवरिश करत। लेकिन अहाँ परवरिश कर की करबै? अहाँ तऽ नागिन निकल गेलै, नागिन जे हरदम एकरा तंग करैत रहै छियै। बेसी नहीं यहाँ पर चलत अहाँ के, जाओ जहाँ से लेता अहाँ। बोलावे के छलियै माँ के? हाँ? ओ। जल्दी बोलावे लगी? की है, आइ घर के बेटी छी हम, जहिया बेटी मन हक। तहिया अयबै। अइला कन पंचायती करे यहाँ पर पंचायती। ज्यादा नौटंकी करबै, ज्यादा बढ़ चढ़ के बात करबै तऽ करबै ना। सहैत होत हमर बाबू, सहैत होत हमर भैया, लेकिन हम अहाँ के तान नहीं सहे वाली छी, गुमान नहीं सहे वाली छी। कोन भाई, चीज बना के रखै? एकर अपन घर है कि एकरा अपने घर से बेघर कर दै छियै? अहाँ के बाप के लगल है घर है, बाप के लगल है। खबरदार जे हमरा बाप के ना लेब तऽ कहि देलियै। कथी यहाँ कहि? कभी ठठिया के भगा देबै। हमरा? हाँ। कनि भगा के देखा न, चुरकी पकड़ के मुर्गी देखा दै छी, कनि भगा के देखा। दाइ, हमरो अपन हाथ छोड़ देलकै, केहन कसाई तो छै। तू सब तो अपने छाते है ने, आ एकर बाप के घर है ये। ए, ए, चुप हो। मैं लगे ना तऽ ले जाओ अपना घरे रखबै। अहाँ हमरा सामने रखे वाला छै। ई सौतीन के बेटा सौतीन तऽ मरले हरा माथा पर ई नाग के धऽ के गेलै। जब कोनो चीज बना जे के खाइ नागिन तऽ तऽ तू छे, तू छे नागिन। लगा के तकैत रहै। से तू छे नागिन जे एकटा बाल बोध के दिया के दैया, कोई केकरो बच्चा के देखे तऽ माया दऽ लागि जाइ है, लेकिन तू तऽ एकर माय बनि के घर में एलही आ से एकरा साथे एहन दुर्व्यवहार। हमरा कोई ते जलमन रहे जरा माया दे लगतै। आ कहे तोरा मना है जरूर। आ तोरा कोर्ट में कहे जनमबो न करतो, बाँझे रह जेबे, बाँझे। तब देखिन यहाँ बेटा काम देतौ, यहाँ बेटा। हाँ, एगो बच्चा के तो सुताबै छै, चाहबी कि हमरा भगवान देत संतान, देत लाल गुलाब देत, कहियो नहीं देतौ, कहियो नहीं। से बात याद रखिए, भगवान ओकरे खुश कर के रखे है जे कि दोसर के खुशी देखे है, तोरा सन सन नागिन के नहीं, तोरा सन सन नागिन के ना नागे मिले है। रे बाबू रे, तू किया करने छे? तोर फुआ भी जिंदा छौ, तोर दादा भी जिंदा छौ, नहीं कान तू। अरे एकरा कुछ कहला से की होता है? चल तू हमरा घरे रहिए, हमरा साथे रहिए, हमरा साथे। हर बाबू, तोरो साथे नागिन एहने करे है ना? हमरो साथे करे छौ। तोरो दुखे दे है ना? हाँ। तो एक काम किया ने कर, तोर सब जमीन जथा तो तोरे नाम है ना? अखन हमरे नाम से छी। तो सबटा जमीन जथा तोर चुनाव के नाम कर दह। ठीक छै, ठीक छै, कहले दाइ। ताकि तोहर बुढ़ारी में देखो रे करता। आ ठीक ये है। हरे नागिन जरा तब नागिन पाल के रखबै जमीन पर तो तोरे डसता एक न एक दिन, तै दुआरे तो तू एक सारा जमीन जथा एकरे नाम करियो। हम कऽ हमर देबै बच्चा दाइ। के तब देखै छी के दुख दै है, कोन नागिन दुख दै है। जमीन जथा सब चुना लाल के नाम से हो जाते तो हम तो रोड पर चले भीख मांगे पर नहीं, हमरा कोई न कोई चाल करे कथी हमरा गिरगिट लेखन रंग बदले कथी। और ओइ नागिन के घर से निकाल के छै गई, निकाल घर से बाहर। गोर लगे। हे, हमरा तू गोर नहीं लाग, घर से बाहर जो तू। नहीं, नहीं, तोरा नहीं, सब के घर में कोनो जरूरी नहीं छै, जो भाग। कला जते चुनालाल, कला जते कतऽ जते चुनालाल, हमरा तब हमर बेटा ये, हमर बेटा हमरा छोड़ के कहाँ जाए? गे नागिन। आ बाबूजी, बाबूजी। हाँ हाँ, हमरा लग से हटि के रहू, एक बटा अथी कऽ सकै छी। दाय है कहियो। अच्छा। देखै छी गिरगिट बुआ। लेखा रंग बदलै छै। नहीं नहीं नहीं, अरे हम गिरगिट लेखा। हमरे माथा में कते घुस गेलै, कते घुस गेलै। बाप रे, अपना बेटा के केना मारली पीटली केना। ओ। आब अपना बेटा ला। हमरा एगो पुआ खातिर तू एते मारला, एते दूर व्यवहार करला हमरा साथ। कनी अन खातिर तऽ एकरा एते मारली, एते सतैली। पढ़ाई लिखाई तू हमरा बंद कर देला। की बुझल, एकरा कोई नहीं छै? नहीं, नहीं, अब हम अपना जे बेटा माय के के हम अपनो माय से ज्यादा माने छी, उ माय हमरा एते दूर व्यवहार करला तऽ हम सोचनियो नहीं चलो। शरम कर कनिको, शरम कर, चुन्नू भर पानी में जाकर डूब मर। चुनालाल, हमरा माफ कर दे। आब तोरा हम सबसे अच्छा स्कूल में पढ़ेबो और तू जखनो जे चीज खेबी तखनो हम खेबो। सच में अब अपना बेटा के कहियो नहीं मारबो, कहियो ना। अरे बेटा चुनालाल, कोई बात नहीं, नागिन कहा है ना कि तोहर देखभाल करता, तोरा पढ़े तो लिखो तो हर चीज करता। ठीक छै, रह तू दुनू दादा पोता। और भैयो के हम फोन करके कहबै आ तोरा के जे कान खोल के सुन ले, अगर आय के बाद एकरा सबके साथे कुछो गलत केलही तो हमरा से बुरा कोई नहीं होतो, याद हम रखिए। कुछ नहीं करब। अरे बेटा, बाबू फोन करिए हमरा कि फुआ एना एना बात, जल्दी आ। ठीक है। तब तो एकरा हम नहीं नंगरी पकड़ के मचोड़ देली नागिन के त फेर कहत हमरा ई से फेर कहत कह कते खुशी से आयल छली कि एहि बेर नहीं असल में छै, अपन नहिरे में रह भौजाई के साथे भतीजा। हाँ, नहीं जाब ना, रह जाब ना, नहीं जाब। तोहर मुंह देखब त हमर दिन खराब रहत भाग। और हमर भतीजा के साथे बाबू के साथे कुछो गलत कही त कह दिया हमरा पूरा कोई नहीं होतो। कुछो नहीं करब, कान पकड़े छै। रे बाबू, फुआ। नीक से रहिया किया। ठीक। नीक से रहिया। चलै छी आब। कहली कि हम रहबै, लेकिन नहीं, एकर मुंह नहीं देखल जात हमरा बाबू। ठीक छै, नीके रह। तू ध्यान रखल करी अपन पोता के। हम तऽ सब दिने ध्यान राखै छी। चुपचाप जाके खियाबियो एकरा से, खियाबियो ग। की हन लोक होइ है के के दैया गे दैया, बुझत एहनो एहनो लोक होइ छै? देखने होबै कतौ एहनो एहनो नागिन मौगी के? आँय, अरे सतवा बेटा तऽ की भेलै? सतवा बेटा बेटा नहि होइ छै? अरे बाल बच्चा अपन रहै चाहे पराया, बच्चा तऽ बच्चा होइ छै। आ बच्चा भगवान के रूप होइ छै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती ई करै छलै हमरा घरमे तेहन गलती अपने सब कहियो नहि करब। अरे कतौ कोनो धिया पुता रहत तऽ ओकरा प्यारसँ राखब, सम्भालि कऽ राखब, कियाकि धिया पुता भगवान के रूप होइ छै। और नागिन जी का गलती तऽ कहियो करबो नहि करब कि कोनो धिया पुता के तरपाय बात दुख देब।